कोना सा कनिया हे कनि खाय लए दए दिनमे तऽ ततबी खेलिअ भूख लागि गेलै छह ने कनिया हे। कहाँ छी? कथी भेलै? देखै तऽ फोन कर तऽ ककरा से फोन करै छ? अहींके बेटा से फोन करै छी। कनि देर होल्ड मे रहू तऽ अहींके बेटा से फोन करै छी। हमरे के बेटा छ? दिनमे तऽ खेलिअ नहिए ने, भूख लागि गेल, दए मुठी खाय लए दए जा। जाउ ने ओहि घरमे, की कहै छै, भनसाघर मे मुरही राखल छै, खाय ला। मुरही? हँ। अच्छा, हम जाइ छियै लए कऽ, तोहर नहि देबह? जा, जाउ ने, कनि हम बात अच्छा करै। ठीके छै, लए कर। ठीक। ककरासँ ई बात करै छै, ककरासँ फोन करै छै? आइ तऽ हम ओकर बात बुझा गेलै। हमरा बेटा रहितियै तऽ कमसँ कम फोन देतियै। अरे कोना गेली बौआ रे? अरे बच्चा, कोना गेलही रे? एक बेर अनिया तऽ। हाँ, कथी भेलो की? अनी अनिया अनिया अना सुन। कथी भेलो? कहलियौ की, एक बेर हमरा कनकिरबा लए फोन लगा देतै। एक बेर विदेशमे कनियाँसँ खाय लए मांगलियै, ओ की कहलकै, जो अपनेसँ मुर्गी लए कऽ खइहे। फोन करै छै, हरदम फोन करिते रहै छै। ओकरासँ कनि बुझबै, अथी लगा देतै, नम्बर छै ने? कतौ तऽ राम खेलन भाजी रह। हाँ। विदेश हाँ, गए? विदेश, हाँ। नंबर तऽ कर हेतै। लगबा तऽ आइ हम ओकर पता लए लेलियै। आ कते दिन से फोन करै छै कनकिरबार के, तऽ हमरा फोन नम्बर देतियै। अच्छा, ओकर अच्छा, गप ले। करै लए देतियै। अरे बात करी तऽ। हँ। हेलो। लगला। राम खेलन भाजी। हाँ जी। केना छै समाचार, ठीक छै ने? के छी रे, जनरेटर रे? हाँ, हम जनरेटर। ए, ठीक छै बौआ रे, सब चीज ठीक छै। तोरा के केना छी रे? हाँ, सब ठीके छै। मम्मी की कहै छै कि हम जाइत रहियै तऽ वएह कहै छै जरूरी बात छै तऽ हमरा ओतऽ राम खेलन लगा दऽ फोन, तऽ वएह लगे बजलियौ। ले दही दे, हमहूँ चलि जेबै ड्यूटी मे, टाइम भए गेल छै, 10 मिनट मात्र कमी छै। ए हैया ले, बात कर मम्मी से तऽ ले ले के बात कर। हेलो। हेलो my, गोर लागै छियौ। हँ, नीके रह बाबू रे। कनिया जे छौ तोहर से तोरा से फोन करै छलौ? फोन करैत रहै छी तऽ ओहि मोबाइल मे फोन कतऽ से लगै छै? अपने मोबाइल से फोन करै छी तऽ नहि होइ छै, लोगक मोबाइल से फोन करै छी। आ सुनही ने, अखनी हम अङ्गना गेलियौ, दिन नहि खेना छियौ, गेलियौ ओकरा अखनी मुरही मुरही दए खाय लए तऽ कनिया फोन करै छौ, 8 दिनसँ फोन करै छौ। तऽ हमरा कहै छै, माँ जाउ ओहि घरमे मुरही से लए कऽ खा लेब। तऽ हम कहलियै, कखन कनिया ककर फोन छियऽ? तऽ कहै छै, अहाँ बेटाके बात माना, अहाँके बेटाके फोन छी से माना हम माना गप करै छियै, जाउ मुरही लए कऽ अहाँ खा लेब। तऽ कहलियै रह, हम एक बेर बौआ लग ठीके तऽ हमरा ई बच्चा भेट गेलै। तऽ कहलियै, बौआ के हमरा फोन लगा दे बेटा लए, माना की कहै छै जे 8-10 दिनसँ एक हफ्तासँ हमरो लग बात नहि केलही। तऽ कहलियै, वएह बात बुझै छियै, ठीके माना कनियाके फोन छियौ। गे, हमरा तऽ एहिठिना खटैत खटैत माय की कहबो गे, हमरा तऽ सब दशा होइ छै, ओंघी लगले छै, नाइट करै छियै आइ काल्हि के। गे, हम तऽ कहि देने छियै कनियाके, एक हफ्ता के नीचा मे फोन तू मिस कॉलो नहि करिहे। हफ्ता जाहि दिना लगतै ताहि दिना ओकरा हफ्ता तफ्ता सब जोड़ा देने छियै, कोन दिना हफ्ता लगै छै। ओहि दिना फोन करिहे। खाय पियै के सुतै के ठीक नहि रहै छै। तऽ सब दिना फोन करबही तऽ तोरे से गप करबै तऽ फेर ड्यूटी हम केना करबै? ओ तऽ 24 घंटा फोन करिते रहै छौ 8 दिनसँ रे। गे, तऽ तू रहै छी घरमे तऽ माय तू नहि तेकतान करै छी केकरासँ गप करै छै, के छियै नहि छियै? ले देखऽ तऽ हम केना करबै? हमरा मोबाइल दै छौ जे हम बुझबऽ? कहै छै, कनिया ककरासँ गप करै छौ? तऽ हम कहै छै, अहीं बेटासँ गप करै छियै। आँय, आ हमरा नहि दै छौ बात करै लए तऽ कह तऽ बौआ, ओकरासँ हम लड़ाइ करबऽ सकबै? ओकरामे हेतै हमरा छीन कऽ लेल? तऽ हे गे, हम विदेशसँ आबि कऽ हम कहबै ओकरा गे? तोरो के नहि छी कहैवला। तऽ हम की करबो? आब ने हम बुझलियै, 8 दिनसँ अगर खेला देखै छियौ हम। तोरे 24 पाइया छोड़ि कऽ हम सब चीज जियल छियौ आ तब ये तोरो के कान मट केना रहै छियै। काल्हि कोनो कोनो बात भए जेतौ घरमे तब तू हमरा कभी तऽ एहिठिना मरि जेबौ ने टेंशने से। अगो बाबू, तऽ हम की जाने गेलियै बाबू रे? तऽ हम आइ ने तोरा लए माने हैया एहि पर माने की कहै छै जे अखनी फोन नंबर तोरा हम देलियौ। गे सुन मे। आँय। पहिले खूब बढ़िआँ से स्थिरसँ पूछ ओकरा, कनको ले पता लगा कतऽ कतऽ फोन करै छै, तब कोनो बात करिहे। नहि तऽ बूढ़मे तू आब मारि करै लए सकबही ओकरा सब भेदसँ काम कर, अपनासँ पहिले समझाबिहे। नहि समझेतौ तऽ चारिटा दर्दिया छै ने अपन, सबटा के कहिए, भैया आरके रहबे करै छै, काका आरके रहै छै, समझा देतै, चित भरि देतै, बुझली? हँ। पहिले पता लगा। अच्छा, ठीक छै। ले राखि दे। तऽ आब ने हम बुझि गेलियै, ले राख। राख, हम जाइ छियौ ड्यूटीमे। ले जाओ जाओ। आब हम ओकर भाषा सब चीज बुझि गेलियै। 8 दिनसँ ओकर चिया लए कऽ हम हारि गेलियै। हरदम कहै छै जे हम अहें बेटा लए फोन करै छियै, अहें भए बेटा। गेल फोन, भए गेल। हँ, भए गेलै बाबू रे। की कहलकै से बुझली? हाँ, की? हम अखनी गप केलियै तऽ कहलकै की जे नहि, तोरा बेटा लए हम माने की कहै छै, कहै छै, बुआ रे, हमरा तऽ ड्यूटी खट गेलै, की की ने बीतै छौ आ हम फोन केना कऽ करबो? हम अखनी जाइ छियौ, की कहै छै जे काम पर। आइ देखी, 8 दिनसँ ई घरेर कए देने छै, दिन राति 24 घंटा माने फोन करिते रहै छै। आ हम जब जाइ छियै एकती खाइयो लए मांगै छियै तऽ कहै छै अहीं बेटासँ गप करै छियै। कह केना करबै, ई हमरा अङ्गनामे खेला लगबै छै। के बुझलियै ने? भौजी फोन करैत रहै? हँ हँ हँ। कहलिन भाईजी के से सब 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 बात कहलियै। बात अहाँ कथी पंचायती करैत रहै छियै? आँय? हम तखनी अपन भैया से गप करैत रहियै तऽ अहाँ कंसो लए कऽ दोसर वर्ष लगबा कऽ तब अहाँ अथी करै छियै, ओकरा कहि कथी? देलियै? अखनी हम तोरा कहलियै कनिया हे एक मुट्ठी हमरा खाय लए दे, तू कहला जे दो घरमे मुरही सब तऽ खा। हम केना हम निकेश कहलियै ओहि घरमे मुरही छै लए खा हाँ, लिअ। तू कहला हाँ बेटा से गप करै छियै, तऽ हम बेटा से नहि पूछि सकबै? तऽ आब ओते हम थोड़े के कहितियै कि अपन हम भैया से गप करै छी तऽ अहाँ की कहितियै? के? से नैहरे मे 24 घंटा गप करैत रहै छियै। नहि, हमरा तू दिल के बात किया ने कहला? लेगे हम जाइ छियौ तऽ। आँय? दिल के बात किया किया ने नहि कहला? कहलहुँ? हम लेके- तऽ अहाँके छोड़ब नहि। कथी लए? कुछो कह दियौ तब छोड़ब तोरो नहि हम। छोड़ब। अगे तब लड़ाई झगड़ छोड़ो कर नहि देखै छोड़बै। भौजी, तब लड़ाई झगड़ आठ कर। पर दिन खेला से देखै देखै छी। अरे भाभी, तब लड़ाई झगड़ कर। बात अगे हम जाउ जाइ ने। छियौ, हम जाइ छियौ। हाँ, भए जो, गेलौ, फोन जो। करली, भए गेलौ, हम तू ले जाइ सुपत छियौ। बात बाजऽ। कथी सुपत? चिकरो नहि। सहिए गप बाजै नहि, चिकरो नहि, छुपत बात बाजऽ। तू ककरा लए सब फोन गप करै नहि छह, कहि दे। ककरा लए ई की बड़का करै ने छह? मालिक। हमरा पर अखनी बेटा छोड़ि के गेल छै बड़ छोड़ के विदेश। गेल छै। कियो आँय? बुराइ ढरल गेल छियै कतौ सँ? नहि आँय? नहि भेल तऽ ओना नहि बाजऽ ने। ओना ठीक से नहि बात बाजऽ बाजऽ ने। कथी ठीक से बाजऽ? अखनी तऽ तोरा बातमे डरिया भए गेलौ। तू डरिया कहलह भए तोरा गेल। बेटा लए गप करै छियौ आ तू अखनी कहै छह सब भाय लए गप गप हमरा करै छियौ। कहबै जरूरी छै? आँय? सबे गप कहब? केना करबै? आइ जे कोनो बात भए जेतै केना करबै? हम दर दिया थोड़े कथी बात खेबै? हेतै? कोनो आँय? भाग पर पड़ै भाग नहि पड़ै जाइ छै? छियै? आँय? भागल नहि नहि जाइ छियै? कहबै एकटा बात नीक बेजा नहि कहबै लोक। तू अखनी हमरा से झूठ कए लेलह? नहि कहबै? क्या लेलह? ले पहिले हमरा से नहि करू, जाउ ने, हाँ, जाउ ने, हमरा जे जाउ। धक ललह तऽ हम जाउ ने, मारिए जाउ देबो। ने। हम एको बात थप्पड़ करू। रहल खा कऽ गिट गिट भए गेल छै घरमे। गिट आ गिट हमरा भए से गेल छै। विदेश बेसी हमरा नहि अथी करू अहाँ, बुझलियै ने? ओ फालतू नहि, जाउ ने, जाउ टोल बनाबा कहब। गाय जाउ। तोरा सनकल जाइ छी तू गे, सनकल जाइ छी गे, सनकल जाइ छी, अहाँके तऽ सनकल अखनी जाइ हम अथी छी। नहि करतियै ने, सनकल मजबूर जाइ करते छी। माँक मुड़ी पकड़ के तोड़ तू देती। तू हमरा धक लेबही? तू हमरा धक लेबही? जाउ ने, धक जाउ, लेबही? जाउ, जाउ। धक लेबही तू हमरा? की? धक लेबही? सब बेटा के सब गप बेटा के सब बात नहि कहना कहबै जाइ छै। गे? हमरा घरमे खेला होइ छै गे। कथी खेला होइ छै? खेला खेला होइ छै गे, हमरा घरमे खेला होइ छै। कथी गे, खेला? गे, खेला होइ छै। गे, कथी ले दुनूटा सस तऽ भिड़ल छी गे? गे बाबू, नहि भिड़ल छै रे बाबू रे। ई कोनो बात जे हमरा पर अखनी गार्जियन छोड़ि के गेल छै हमर बेटा, तऽ ई हमरा कोनो बात नहि कहतै? कथी आँय? कहतै? ओ की करै छै? हँ, भैया से बुझली बात की करै करै छौ? अथी करै छै। की कर छौ? काल्हि जे कोनो बात भए तऽ की कहबी? गे बुढ़िया केहन रहि गे, हमरा नहि कहली। आइ 8 दिन से 24 एकटा बात घंटा फोन कहत करिते रहै तोरो छौ। छौ गड़बड़। हँ, कथी तू गड़बड़? अखनी साफे बूढ़ तऽ नहि छी। हँ, नहि छी। नहि छी। हाँ। ओकरा से हाथा बही करै छी, ओ तोरा कते मानतौ? मरियो, हमरा एकदम से एना ना कर छौ, झोट पकड़ै एना छौ। एना नहि करै छै, ओकरा जे हाथ सिंह पकड़बी तऽ मार खा बनबे ने करतौ। तऽ बात बुझली तऽ कहै छौ से बुझली बात अखनी। केहन नीक से रहै छौ, खाइ छौ, पियै छौ। हाँ। कहाँ ककरो अथी की कुछो बुझबही तू देखै छौ? हमरा बोलो घर से के तू बात? हो छोड़ा विदेश में ककरो टेंशन हमरा तू देती। घर के बात की बुझबी? आ 24 घंटा मोबाइल हाथ में हेला हेला करते रहै छै। कहै छै तोरा बेटा लए फोन कर छौ, हमर बेटा लए फोन कर छै, कहै ना एक बेटा घंटा ला फोन नहि करै छै तऽ नैहरे ससुरे करै छै? भैया एगो लहरे ससुरे करै छै, लहरे ससुरे। नैहरे करै छै तऽ की भए गेल? अखनी हमरा खासो खासी झूठ बना देलकै। कहलियै बोलो से बल खा मखा तू ओकरा पर लगल रही। कहलियै एक मुट्ठी मुरही दए खाय लए हमरा देखी मना काकी, सुन। दए खाय लए। 24 घंटा हमर हाथ सौंसे दे टोल सुना ने, कहै छै सौंसे टोल हँ सबके बेटी पुतोह छै ने? छै ने। एना जे खटाइन के लगल रहबी हँ। तब उ तोरा कते समझतौ? और हम ही ने ओकरा समझाबै छै, ओ हमरा की समझाबै छै? नहि, उ कते तोरा मानतो दानतो से कहै छियौ। हँ। कते मानदान की करतौ? मानै छै हमरा? नहि मानै छौ? हँ। आ एते हाथ आबै करीब काल्हि से और न मानऽ लगतौ, तकर बाद और न मानऽ लगतौ। कते दिना मना जा बेटा एते ता धरि करतै हमरा आ सएह ने तकर करतै। आ तकर बाद की तकर करतौ? बाद बेटा एते तऽ 10टा लोक छै ने गाममे, दर दिया छै ने, तकरा लए कऽ। ताहि दुआरे कहलियौ जे चारि गोड़ा अखनियो लाबि कऽ कहबी, चारिटा बुढ़िये सुढ़िये के बैठेबी तऽ नहि हेतौ। हँ आ तऽ याना जे हाथाभाही करबी हँ तऽ सब रह दिन, या ई नीक आब बात नहि ने छै। आब आइसँ हम आब एकर चिया लए लेलियौ, आइसँ एकर चिया लए लियौ। 8 दिनसँ एकर चिया लै छियौ हम, 8 दिन बोलो से बोल ओकरो जे छै से हमरा दोष पड़ता लगबै लागि गेलो किछो यऽ किछो कर। नहि, कुछो के नहि दोख लगलियै, 8 दिन से पड़ता लागि गेलो। ले जा भेलै, की बहुते बुझबही? बुझली। जा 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 की तू जा। बुझबिही? ओकरा बात में नहीं पड़े हाँ। सहिए के रह, की हेतै? सहिए करे, सहिए के तऽ रहै छियै, कथी करबै? सहिए के रह एकरा। हमरे घर में हमरे एना के लपकल करै छी। सहिए के रह। लपकल करै छी। लपकै लगै। जा जा जा। अखनिये झूठ छोड़ दे बात काकी, तहूँ ओकरा लगल नहीं रह। नहि लगल छियै, नहि लगल छियै। अखनी छोड़ा जे गेल छौ विदेश, छोड़ कऽ ककरा पर गेल छौ? गेल छै, ठीक छै, छोड़ा गेल छै विदेश, उ तोरा पर छोड़ के गेल छौ। ककरा तऽ पर की करबी? हाथा भाई करबी? तऽ केना करबी? फोन जे करै छौ, दह दिस फोन करै छौ, 24 घंटा फोन करते रहै छौ, तऽ कोनो व्यवस्था हेतौ घरमे तऽ केना करबी? कतौ न फोन करै छै उ। उ कतौ करतै तऽ अपन नैहरे ने करतै। तऽ हमरो के गाम समाज मे नहि छै। 8 दिन से छोड़ा लए फोन नहि भेल छै। अखनी ओकरा एकदम खेल में से ओकरा से की कहै छै जे जनरेटर से? हँ, लेलियो अखनी मोबाइल, 8 दिन से फोन नहि छोड़ा। कहै छै माय गे, एक हफ्ता से हमरा फोन नहि भेल छौ, आइ 24 घंटा अखनी पूछल जो की करै? ओहो छौ खेलल। हैं? ओहो छौ खेलल। की कहतौ, हमरा हरदम फोन करै छै? कहै छै नहि करै छौ। की कहतौ, ओहो छौ कम खेलवाड़ नहि ने छौ राम तऽ खेल हमरा देह अखनी आगि लागि गेलै ने नहि नहि लड़ाइ झगड़ा नहि कर बरू दुई गोड़ा के बैठा के काम कर आ लड़ाइ झगड़ा सएह हेबे करतै या आब सएह हेतै तू देखी ने तमाशा एकर तमाशा हम देख लेलियै या।